देखू पंडित जी, बेटी जवान भऽ गेलै। अहाँके नजरमे कोनो रिश्ता अइ तऽ बताउ, लेकिन रिश्ता कोनो गरीब घरक नहि होबक चाही। जजमान, ई लड़का बहुत सम्पन्न परिवार के अइ। नीचा के बड़का फील्ड सेहो इनकरे छै आ दहेजो तऽ सिर्फ 1 लाख मांग छै ने। पंडित जी, हम अहाँके पहिले कह देली, हमरा कोनो गरीब घरक रिश्ता नहि चाही। हमरा ई रिश्ता पसंद नहि अइ। जजमान, ओहि दिन अहाँके ओ रिश्ता पसंद नहि भेल। एहि बेर बड़का धनवंत के बेटा ये, करोड़ों के संपत्ति के मालिक सेहो छै आ दहेजो ओकरा से कम में ये, 50,000 में सब निपट जायत। पंडित जी, अहाँके कितना बेर कहू, इतना गरीब घरक रिश्ता नहि देखू। एहि सबके अहाँ गरीब कहै छी? अहाँके संपत्ति कितना ये? अहाँके शायद लगैत हैत कि अहाँके बेटी से कोनो राजा महाराजा शादी कऽ लेत। तनिका अहाँ अपना हैसियत में रह के सोचू, ताहिके बाद हमरा बुलायब। हमर नाम उपेंद्र ये। हम बहुत दिन से कहै छली पंडित जी के कि हमर भेंट अपने से करा देबक लेल। अपने के पहले के रिश्ता वाला जेहन हैसियत तऽ नहीं है, लेकिन अपने के बेटी के हम बहुत पसंद करे छी। अहाँके पता नहीं है हमर संपत्ति कितना के ये, लेकिन हम ओहिमे से अपना बेटी के तनको नहीं देब। हम सिर्फ एकरा पोसली कि बूढ़ हो जाए तो हमरा सहारा मिले। देखू, पैसा ही सब कुछ नहीं है, अहाँ से बेसी हैत हमर संपत्ति। हमरा अहाँ के बेटी चाही, संपत्ति नहीं। और हाँ, अहाँ के ई बात नहीं गलत ये कि बुढ़ारी में पैसा ही सब कुछ होइत ये। बुढ़ारी में तो प्यार और इज्जत देवे वाला इंसान चाही। और अहाँ के कोनो एतराज नहीं है तो शादी के बाद अहाँ हमरा संगे रहब। शाबाश उपेंद्र जी, अहाँ हमरा बहुत पसंद एली। अब समझली पंडित जी, जोन धनिक रिश्ता हम खोजे छली वो यहे त यही। पहले जोन आयल छल वो दहेज मंगलक, यानी हम देब वो लेत। अहीं बताउ, शादी करे वाला आ भिखारी में फर्क की भेल? लेकिन ई लड़का दहेज नहीं मंगलक आ ऊपर से हमर देखभाल सेहो करत। हमरा ई रिश्ता मंजूर ये। चलू सखी। वीडियो जो नीक लागल है तो अपना अपना फेसबुक से शेयर करू और नीचा देखित हेबे लाल रंग में सब्सक्राइब लिखल है, ओकरा दबाबक लेल नहीं बिसरू।